चले चले पैर हाथ दुखा गेल। कहाँ कतौ देखै छियै हम बाबाके, बाप रे बाप। देखी तऽ मौगी आओर हमरा गाँवके झूठे बजैत रहै हर हमेशा। नहि कहै छियै, देखियौ तऽ कहाँ हम कतौ देखै छियै बाबाके। हमर सएह जे चलि गेल से हम पलङ्गड़ी पर जे जाइ छी सुतै लए, से हमरा पूरे बदन बदनमे हमरा खोजली अबैत रहैए। पलङ्ग पर तऽ हमरा नींद नहि होइत रहैए एको रत्ती, बुझलियै? की कहू, कहाँ हइ बाबाके घर, कतऽ हइ बाबाके घर, कते दूर हइ बाबा? गे माय गे, कते हरियर जा हैया हइ बाबा। गोर लगै छी बाबा, यौ गोर लगै छी बाबा। बाबा यौ बाबा, आँय अरे हम छी बाबा, मखनी छी मखनी। आओ फोड़ते हैं ढकनी, आओ बैठो यहाँ। लिअ यौ बाबा, अहाँके तऽ खोजैत खोजैत बड़ी दूर से हम एली गो। कितने दूर से आया है? ट्रेन पकड़ के? हाँ, ट्रेन गंगा सागर नहीं धुरियान। हाँ, वो ट्रेन पकड़ के एली। कथी लाया है? हमार सिया जे चलि गेल विदेश बाबा। हाँ। से हमरा पूरे देह में खुजली होइया। हमार सिया जे रहै है तऽ हमरा नहि होइया खुजली। साय वाला सुख आ भतार वाला दुख। दुख नहि कहै छियै बाबा, देखो। से जिया के दुख आ सिया के सुख वो नहीं होता है। तऽ कथी होइ बाबा? साय वाला सुख आ भतार वाला दुख। हाँ। आदमी के इस युग में सैयो रखना चाहिए, भतारो रखना चाहिए। सै चल गया विदेश तो भतार से खुजली मिटवाओ, आ भतार रहता है, सै रहता है गांव पे तो भतार के साइड करो, सै से खुजली मिटवाओ। तऽ बाबा कनि हमरा देख लिअ, कनि हमरा ठीक कऽ दिअ। भतार नहीं है तुमको? नहि, भतार नहि बाबा, यौ सिया छलै। वो स्यात को छोड़ो ना, स्यात 2 दिन रहेगा, 4 दिन के बाद बाहर चल जाएगा, उसका कौन वैल्यू है स्या को? हाँ बाबा, कनि ठीक कऽ दिअ। सै ऐसा चीज होता है ना, जब मन लगने लगेगा तबे भाग जाएगा बाहर छोड़ के। हाँ बाबा यौ, ठीके कहै छी। यहाँ पलङ्गरी पर तऽ हम कच्छर मच्छर कच्छर मच्छर के तकिया लगा के सुतैत रहै छी। यही हमर स्या तऽ हेबे नहि, हमर स्या स्या रहितै तब ने बाबा यौ। एकरे बोलता है साय वाला सुख आ भतार वाला दुख, समझी? इसीलिए सबको साय भतार दोनों रखना चाहिए। कनि हमरा ठीक कऽ दिअ ने बाबा। ठीक कर देंगे, तुम चिंता मत करो, हमरे पास आया है तो कुछ ना कुछ तो हम करेंगे। कऽ दिअ। हाँ, अभी बताओ तोरा से कहिया गया विदेश? बाबा यौ, एक साल भऽ गेलै। एके साल हुआ है? हाँ। आ तब एके साल में खुजली ऊपर हो गया है? 10 दिन में हमरा खुजली भऽ गेल ऊपर। पलंग पर हम अकेले सुतै छी से। तो पलंग पे ढील मारने वाला दवा छीट दो चारों साइड से। सबटा छीट देलियै, मच्छर उच्छर मारे वाला डिस्को पिस्को सबटा छीट देलियै हम बाबा यौ। तैयो नहीं छूटा? तैयो स्या वाला खुजली हमरा भऽ गेल। हमरा सब कहैत रहैया मखनी के स्या वाला खुजली भऽ गेलै, स्या वाला खुजली भऽ गेलै। स्या वाला खुजली जुग जुग तक बूढ़ भाभी। तक रेड़ता है। गोइमे गोइमे। ओहिमे ई बाबा ला कथी करै छियै? ए भाभी मखनी। कथी कहै छै बौआ? नहि फूटे ढकनी। ए कतऽ गेल छलियै? चलि लिअ हुआँ। तऽ एबे ने, वएह खेत देखऽ गेल छलियै, ओ अजोधी कट्टामे। खपेट वाला नहि है अपने, आ वएह के ऊपर में अजोधी कट्टा। हाँ। ई बाबा। तोरा के है रे? ए बाबा, हमर भाभी है। तो भाभी है तो भाभी के नंगरी पकड़ न पकड़ यत तक आ गया। तो क्या करेंगे? बाबा यो हमरे दियोर है, हमर स्या नहीं स्या, हमरे स्या के भाई है। ओ एकरे स्या के भाई छियै। ओ my God, स्या का भाई। स्या के भाई। ओ। आ बाबा यो my God केकरा कहै बाबा यो? तुम नहीं समझेगी। बाबा, इंग्लिशो बुझै छियै? यस यस। हमर नहीं छियै पढ़ल। हाँ हाँ, मत हाँ। पढ़ो। हाँ। नहीं तो स्या को तुम लोग अच्छे से नहीं रहने दोगे। स्या को बर्तन मांजना पड़ेगा, तुम लोग पढ़ लो गीता, ठीक है? हाँ। हाँ, इसीलिए। बाबा यो हमरा इलाज कर दिया ना हमरा स्या वाला। आ तोहर दियोर आ गया से ना दिक्कत हो गया, ई बात में हमरा फंसा स्या दिया। के भाई है, दियोर नहीं बाबा यो, हमरा ओ स्या के my भाई है। God, आप समझी मैं। हाँ। इनके स्या के भाई छियै। ओ। ई बुझलियै? तोर के होगा तब तो भौजी के बहू हुआ, ई अजी भाई के बहू हुआ, भैया के बहू। भैया के बहू है। हाँ, अब आया ना तुक में तुक मिल हमरे गया। भैया के बहू भेल। ओहो, अब तुक में तुक मिल गया। हाँ। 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 हमरा कनि इलाज कर दे बढ़िया से। खुजली का इलाज? हाँ, स्या वाला खुजली के। मर्दा दे के गैला से जी आपा खुजली हो, रात भर करे गुज गुजली। बाबा, हमरा नाचे के मन करैया। बाबा, बड़ कोशिश के लिए ऐसे सुंदर कतौ तक लिए अते तकलिए, अते तकलिए, तब जाके मिलली। 13 डिबिया तेल जरि गेल। बाबा, एकरा नहि मिलली, एकरा भैया के मिलली। हमरा भैया के बहुत छियै। मिस्टेक भऽ गेलै बाबा, माय मिस्टेक। ओ you mistaking. हाँ, माय मिस्टेक। ओ ताहि दुआरे तोहर भैया के बियाह नहीं होता था। हाँ, नहीं होता था, ताहि दुआरे ई मिल गया। आ तोरा भैया का खुजली था, इसको आप परेशान कर रहा है। वही ना। है तुमको तुम्हारे भैया के बहू को। हाँ, हमारे भैया के बहू को। और तोरा सह के भाई है। हाँ। तुम बैठो। हेते बाबा। इसको दवा करके आते हैं। एकदम एकदम। चलो जुगता के जा बाबा। तुम बैठो आराम से। हमरा भौआ भैया के बहू के कुछो होबाक नहीं चाहिए। Don't disturb me यार, बैठे रहो। ठीक है बाबा। आओ चलू बाबा, जल्दी जल्दी कर दू। आई my stop तू। बाबा तऽ गेलै भाई जंगले दिशा, जंगल में मंगल नहीं करऽ लगे। भाई भैया के की मुँह देखाब हम? ओहो दने कनी देख दियौ। कोई देखेबो नहीं करे। घुसि गेलै जंगल। आराम है बच्चा? हाँ बाबा। अरे ई तो सो गया है। उठ भैया, दुआरे जंगल बस आदमी सुते छै। उठ न रे। अच्छा बाबा, हाँ, हम कहले मच्छर काटि लेता। हमरा बिछौना पर के सुता है, तुमको डर हमरा नहीं होता? सह के भाई अकेले सुतल टाइम भर छियै। बुझै छियै। आँय? हमरा बिछौना पर सुत गया। यहाँ सह के भाई है। हम ई एकरा बात नहीं सह के बुझै भाई है। छियै। सह के भाई हमरा बिछौना पर के हगे के मुतेगा सुत जाएगा। हाँ? आप बाबा, धिया पुता है, माफ टाइम कर भऽ दियौ। गेलै, कहलियै हवा बहै छलै, औंघी लागि गेलै। आब अहाँ तऽ लथारे मारऽ लगली। आ पूछो भैया, आराम बाबू, बुझाइ ले जाओ हमे उसको। भाभी। बहुते आराम बुझाइ। ले जाओ। अपना औरी। जल्दी ले जाओ। ई खतरा बाबा लगैया। मेरे नजरों के सामने से जाओ तुम। हाँ। साला कैसा कैसा आदमी आता है, मेरा बिछान पर सूत के हक मुत्ते खिंचकान कर दिया। साला अब कौन धोएगा उसको?